जनकपुर धाम में एखन कोरोना संक्रमित के संख्या निरंतर बढ़ैत गेल अछि। ई अवस्था के ध्यान में राखि धनुषा जिला प्रशासन कार्यालय साउन 19 गते से अति आवश्यक बाहेक दोसर सब सेवा बंद रह जका निषेधाज्ञा जारी केने अछि। सर्वसाधारण अपन अपन घर में रह बाध्य भेल अछि। तहिना अति आवश्यक सेवा के निकाय सब एखन अपन काम क रहल अछि। वएह अति आवश्यक सेवा सब में गंदगी व्यवस्थापन समेत एक अछि। मुदा जनकपुर धाम उपमहानगरपालिका में निषेधाज्ञा संगे गंदगी उठेबाक काज छोड़ल गेल अछि। उपमहानगरपालिका 10 दिन से गंदगी उठेबाक काज छोड़ल गेला से वातावरण दुर्गंधित बन पुगल अछि। सर्वसाधारण सब जनकपुर कहिया सफा हैत कहि चिंता समेत व्यक्त केलनि अछि। के लगभग से यहाँ पर कचरा जमा कऽ रहल छथिन। कहै छै नगरपालिकाके, तऽ कहै छै नगरपालिका मने ठीका नहि लगलै, तऽ ई सबमे तऽ गन्दगी फैलैके से तऽ आओर बेमारी बढ़बे करतै। एहिमे मच्छर भी बहुत अबै छथिन, मने कोइ ध्यान नहि दै छथिन। प्रशासन अबै छथिन, प्रशासनके कहै छियनि तऽ कहै छथिन कहबै, मगर ठेकेदारके कहै छियनि तऽ कहै छथिन ठीका नहि लागल हइ। एहिमे तऽ आरो खतरा हइ, नहि कोनो थोड़ी कोइ फेकबे नहि करी, कोइ सुनबे नहि करी हइ, केकरा जति कहे लागी कहू ने कोइ। एहि विषय में जनकपुर के उपमेयर रीता मिश्र कोरोना के समय में कर्मचारी सब संक्रमित होबाक खतरा आ ओकरा सब के पारिश्रमिक न पोलाक कारण से गंदगी उठ नहीं सकल बतबैत अछि। ओ आइ बृहस्पति दिन से नियमित गंदगी उठेबाक काज हैत से कहि कऽ प्रतिबद्धता जनौने अछि। तऽ अखन बहुत दिन से नहि उठल छै फोहर सब, संकलन भऽ कऽ देख भऽ कऽ वहाँ गेस्ट हाउस मे राखल छै। आरो फोहर आरो अहाँके ट्रैक्टरे पर लागल छै, लेकिन आब काल्हि से बुझाइ खसत, कैलाकि बात भऽ गेल छै फोहर खसाबऽके। ओकरा बाद हमर तबियत कनि खराब भऽ गेल बीचमे, ओहू कारण छै। हमर सबके जे सफाई कर्मी छै ओ हड़तालमे चलि गेल छलखिन हेँ, कैलाकि हुनका सबके स्वास्थ्यमे जे अखन कोरोना वायरसमे खटलखिन हेँ, ताहिके चलते हुनका सबके जे पैसा भेटऽके चाही से नहि भेटल छलै। ताहि चलते ओ सब कनिका रुष्ट छलथि, तऽ हुनका सबके मनाओल गेलैए, अहाँ सबके पाइ भेटबे करत, हाकिम नहि छथिन ताहि दुआरे नहि भेटल। ओ सब भी तैयारी भेलथि हँ, तऽ आब हमसब अहाँके फोहरके अहाँके व्यवस्थापन करऽमे काल्हि से फोहर उठबे करत। एक तरफ सर्वसाधारण के घर से निकलल गंदगी सब उठ नहीं सकल अछि तऽ दोसर तरफ अनेक अस्पताल आ क्लिनिक सब से निकलल गंदगी सड़के में फेकला से स्वास्थ्य में समेत खतरा बढ़ल अछि। सड़क में नीडिल, मास्क, ग्लोव सहित के प्रयोग भेल चीज सब सड़के में फेकल गेल देखल गेल अछि। कोरोना महामारी के समय में गंदगी नहि उठौला से और रोग सब सर सकबाक जोखिम बढ़ल सर्वसाधारण सब बतबैत अछि। कचरा सबसँ तऽ सड़कके सम्भावना ओहन तेहन नहि छै, लेकिन दुर्गन्धि छै तऽ वातावरणमे तऽ असर तऽ पारबे करतै। ई सब हवा बहारि बहै छै तऽ पूरा उड़ि जाइ छै, सबके धूलो धक्कड़ सब जे है से पड़ै छै। ई सब प्रदूषण करै छै वातावरणके सेहो। नगरपालिकाके की चीज छै तऽ आब नगरपालिके जानतै। एम्हर प्रदेश 2 प्रादेशिक अस्पताल के निमित्त मेसु डॉक्टर जामुन प्रसाद प्रादेशिक अस्पताल से निकलल गंदगी अस्पताल अपने व्यवस्थापन करैत आयल दावी केलनि अछि। ओ प्रदेश अस्पताल वार्ड पर निजी क्लिनिक आ अस्पताल सब असुरक्षित तरीका से गंदगी फेकने बतबैत अछि। अंचल अस्पताल में लगभग अपने के एक दिन में 500-600 बीमारी अबै छै। बाहर क्लिनिक में एक दिन में 4000 5000 पेशेंट अबै। तऽ जते टा के अंचल अस्पताल है तकर 10 गुना बड़का मार्केट बाहर है। तऽ अंचल अस्पताल के फोहर तऽ अंचल अस्पताल के भीतर रहै छै, बाहर कोई नहीं जाए बाहर फेंके लए। लेकिन ओते बड़का मार्केट जे है तऽ ओहो मार्केट के फोहर तऽ कतौ निकलैत हेतै ने, ओ फोहर कतऽ फेकाइ से सब एगो चेक करऽ पड़तै। तकर बाद में पता चलतै कि बाहर में फोहर सब केना लागल है, केना लागल है। तहिना एहि विषय में निजी अस्पताल आ क्लिनिक संचालक सबके कहब एहि प्रकार रहल अछि। कचरा तऽ ओना 1-1.5 महीना से लगभग नगरपालिका नहि अबै छै उठाबे। एक तऽ ई पानि बरसात मौसम आयल तऽ पूरा पानि भरल तऽ एकदम गन्ध देल। तकर बाद गन्ध देलाके बादमे बहुत रोड सब पे प्रभावित छिटायल रहल। आब गाँव घरके आदमी सब आयल तऽ बिना चप्पलके, चाहे लूज चप्पल रहल तऽ रास्ता फेकायल उकायल रहल। तऽ आब मेडिकल लाइनके तऽ सब पूरा डस्टबिन सब नहि रहल, जाता भाभी फेक फाक केलक, तऽ ओहिसँ नीडिल सब अथी सब रहल, सुइया सब रहल, सब रोडे पर फेकाइ। उपमेयर मिश्र जनकपुर धाम के सब अस्पताल अपन अपन फोहर अपने व्यवस्थापन करबाक समझौता केलो पर ओ अपना समझौता अनुरूप काज नहि कर रहल बतौने अछि। ओ एहन काज करऽवला क्लिनिक आ अस्पताल सबके जल्दिए कार्यवाही के घेरा में लायब से समेत चेतावनी देने अछि। जनकपुर के आधा से बेसी फोहर हॉस्पिटले के रहैया, अहाँके हरेक डिब्बा में धयल, चाहे रोड पर धयल। जबकि ओ हुनकर अस्पतालके अपन डिस्पोज करैके हुनकर अपन जिम्मेवारी छै। ओ जहिया एग्रीमेंट कयने छथिन, जहिया खोलने छथिन हॉस्पिटल, तहिया हुनका ओ कहने छथिन कि हम अपन फोरके व्यवस्थापन अपने करब। लेकिन हमरा नहि बुझाइए, जनकपुरमे बहुतो एहन अस्पताल छै जे हॉस्पिटल छै जे अहाँके हरेक अहाँके लाइफ से सब अहाँके रोड पर जाकऽ फेकै छै। बेसी कचरा हुनके सबके छै। ताहि लऽ कऽ आब अखन जे आब जे नगर पालिका हमर सबके खुलैया, तऽ हमसब आब छानबीन करबै आ हॉस्पिटल से अगर ओहन हेतै तऽ हुनका सबके कार्रवाई करबै। एहि पक्षमे हमसब जायवला छी। धार्मिक आ पर्यटकीय नगरी के रूप में विकसित भेल जनकपुर धाम में वर्षों सँ जेहने के तेहने गंदगी व्यवस्थापन के समस्या एखनो यथावत अछि। स्वच्छ आ सुन्दर जनकपुर धाम बनेबाक बात जनप्रतिनिधि के भाषण में मात्र सीमित भ क रहि गेल। अपन टेलीविजन के लेल कैमरा में आकाश झा के साथ संतोष शर्माक रिपोर्ट।